अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बृहस्पति के कांग्रेस सांसद आ लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी संसद में विशेषाधिकार प्रस्ताव के उल्लंघन पर पत्रकार पर भड़क गेलथि। ओ हुनका सबसँ आग्रह कयलनि कि ओ अपन काज में उद्देश्यपूर्ण बनल रहथि आ अपन पेशा के पवित्रता के कायम राखय। अपने के जनतब दऽ दी जे राहुल गांधी के भाषण के लऽ के सत्ताधारी पार्टी लोकसभा में विशेषाधिकार उल्लंघन के प्रस्ताव लाबे के चर्चा भऽ रहल छल। बृहस्पति दिन बांग्लादेश में 13हम संसदीय चुनाव के मतदान संपन्न भेल अछि। कड़ा सुरक्षा आ व्यापक उत्साहक बीच 299 क्षेत्र के लेल मतदान भेल, मुदा मतदान बूथ पर महिला एजेंटक संग व्यापक हिंसा आ दुर्व्यवहारक खबरि आबि रहल छल। देश भरि के 42,659 मतदान बूथ पर भोर 7:30 बजे सँ साँझ 4:30 बजे धरि मतदान भेल। पटना के अदम्य अदिति गुरुकुल केर एकटा प्रख्यात शिक्षक के जान सँ मारे केर धमकी देल गेल अछि। हुनका कोचिंग सेंटर बंद करे लेल सेहो कहल गेल अछि। जनतब अछि जे बुध दिन साँझ में एकटा अज्ञात व्यक्ति हुनका संस्थान में घुसि के गोली मारबाक धमकी देलक। बिहार में औद्योगिक निवेश के बढ़ावा देबाक लेल सरकारक पहल के बाद श्याम स्टील राज्य में 5000 करोड़ के निवेश करबा पर सहमत भ गेल अछि। कंपनी गया डोभी रोड पर प्रस्तावित औद्योगिक गलियारा में अत्याधुनिक स्टील प्लांट स्थापित करत। ई जनतब उद्योग मंत्री डॉक्टर दिलीप कुमार जायसवाल काल्हि देलनि। देशक सुरक्षा प्रणाली के मजबूत करे के दिशा में एगो पैघ कदम उठाबैत रक्षा अधिग्रहण परिषद ऐतिहासिक खरीद केर मंजूरी दऽ देलक अछि। परिषद भारतीय वायुसेना के लेल 114 राफेल लड़ाकू विमान आ नौसेना के लेल six P eight I Poseidon समुद्री निगरानी विमान खरीदे केर मंजूरी देलक अछि। ई भारत केर अखन धरि केर सबसँ पैघ रक्षा खरीद योजना में सँ एक मानल जा रहल अछि, जकर अनुमानित लागत लगभग 3.25 लाख करोड़ अछि। पटना नीट छात्रा के मृत्यु मामला में 31 जनवरी के राज्य सरकार केंद्र सरकार सं एहि मामला के जांच करबाक आग्रह कयलक। आब करीब 12 दिन बाद सीबीआई के कार्यवाही देखल जा रहल अछि। सीबीआई आब पटना नीट छात्रा के मृत्यु के मामला के जांच में एंट्री क लेलक अछि। बृहस्पति के सीबीआई एहि पूरा मामला के जांचक लेल पटना में प्राथमिकी दर्ज केलक। बृहस्पति के बिहारक राजधानी पटना में एकटा आदमी के बेरहमी सं हत्या क देल गेल। घटना के सीसीटीवी फुटेज सेहो सामने आयल अछि। पुलिस आरोपी के गिरफ्तार क लेलक अछि, जकरा मृतक के भांजा मानल जा रहल अछि। पूरा घटना सीसीटीवी में कैद भ गेल अछि, जकर वीडियो सामने आयल अछि। बिहारक दरभंगा में एकटा भयानक सड़क दुर्घटना भेल। बिरौल थाना क्षेत्रक राज्य राजमार्ग 17 पर सोनपुर गामक समीप बृहस्पति दिन भेल सड़क दुर्घटना में तीनटा नाबालिग लड़का के मौका पर मौत भ गेल। तीनू युवक एकटा बाइक पर सवार छल आ एकटा अनजान गाड़ी हुनका सबके टक्कर मारलक आ ड्राइवर मौका सँ भागि गेल। ग्रामीणक कहब अछि जे तीनू युवक क्रिकेट मैच सँ वापस आबि रहल छलाह। मेजरगंज प्रखंडक कुंवारी मदन गामक प्लस टू उच्च विद्यालय में बृहस्पति दिन दोपहर में एकटा दुखद घटना में 11 वर्षीय आदित्य के करंट लागला सं मृत्यु भ गेल। एहि घटना सं विद्यालय परिसर में अफरा तफरी मचि गेल आ ओतय भारी संख्या में ग्रामीण सब जमा भ गेला। अपने के जनतब द दी जे विद्यालय परिसर के बीचो बीच 11,000 वोल्टक हाई टेंशन तार गुजरल अछि। एहि तार के चपेट में अयला के बाद छात्र गंभीर रूप सं झरकि गेल। तुरंत बचावक प्रयास भेल, मुदा ओकर जान नहि बचि सकल। महिषी केर धिया रजनी कुमारी नव कीर्तिमान स्थापित कयलनि अछि। जनतब दी जे राज्य शैक्षणिक अनुसंधान एवं प्रशिक्षण परिषद शिक्षा विभाग पटना पीएम ई विद्या कार्यक्रम के तहत महिषी बालिका मिडिल स्कूल के शिक्षिका रजनी कुमारी के विशेष रूप सं आमंत्रित कयल गेल। पीएम ई विद्या केर ई वीडियो सामग्री के तहत मिडिल स्कूल केर छात्रक लेल सुलभ शब्द में ज्ञान बढ़ेबाक लेल शिक्षिका रजनी कुमारी केर वीडियो व्याख्यान के डिजिटल रूप सं रिकॉर्ड कयल गेल और एससीईआरटी पटना केर आधिकारिक यूट्यूब चैनल संग संग डीटीएच चैनल पर सेहो प्रसारित कयल गेल। दरभंगा के विश्वविद्यालय थाना क्षेत्र में 6 साल के बच्ची के संग दुष्कर्म आ हत्या के विरोध में आक्रोशित लोक बृहस्पति दिन शहर में सड़क जाम क विरोध प्रदर्शन कैलक। प्रदर्शनकारी दोनार चौक आ मिर्जापुर भंडार चौक पर सड़क जाम क नारा लगा के आरोपी के त्वरित फांसी के सजा के मांग केलथि। प्रदर्शन में शामिल लोक पुलिस के एहि कार्यवाही सं नाराज देखबा में आबि रहल छथि। ओ सब कहलनि जे एहन हृदय विदारक घटना के बाद अगर विरोध करब त ओकर खिलाफ प्राथमिकी दर्ज भ रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।